तेजी किया भागै छियै? धीरे धीरे चलू ने। मागे घाट दियौ पहुँचाय, बटही में पूछै रे बटोहिया, ई मागी कि न के जाय, ई भर कि न कर आन्हारा होबे रे बाटोहिया, ई भर छठी मैया के जा, ई भर दीनानाथ के जा। चलू, बानियौ कहरिया देवराजी, ई भर घाट दियौ पहुँचाय, ई भरे घाट दियौ पहुँचाय। मुनिया काकी। हाँ ये। गई मिया, छठी मैया के तऽ गीत गाबलियै। हमरा ने घर जे जोड़ै छै ने दीवार माटि के, से उगैत उगैत थाकि गेलियै। या अहाँ तऽ एकदम ये की कहियै, कहलियै कि जे छठि के तऽ जे छै चूल्हो टोला में कोइ जे छै से अथी करै छै शहर बाकी ए सब। बाना, छठि के चूल्ही बनबै लए आ लए जाइ छै घर साटै लए। ये नहि, एगो चूल्ही होइ छै। देखियौ, हमर साउस चारि दियादनी छै आ चारू के पाबनि छै, तऽ सब ले अलग अलग जे छै चूल्ही जे पारऽ पड़ै छै, तऽ सब बेर हमही माटि लऽ ए, जाइ छियै ने। हम घुसकी के हम जानि बुझि कऽ रखने छी, भागि जैती अपन सहेली लए। ए, घर जोड़ै छै बुझलियै, जल्दी जल्दी माटि लए जेबै ने, पता यऽ? ओहि खेतमे से लए जाइ छियै कोड़ि कऽ, कोइ एकटा देखतै गप ने कहू तऽ गाइरो चूल्ही देतै। पारे में पूरा अथी, चूल्ही पारे में पूरा देह में माटि लागै छै, लोक के खेल सिखाबै छै। कहबै ई जानि बुझि कऽ झूठ हाँ, बाजैए। झूठ बाजै छै। लए जाइ छै। जे झूठ बाजै छै ने, ओकरा हे, मुँहे में घा होइ छै। एने सुनू, ये मिरचैया वाली ये कथी जे छै से फुसुर फुसुर नहि करै नहि छै? नहि, कहै छी अब ने चूल्ही पारे लए लए जाइ छै, हमर तऽ चूल्हि बनि गेल छै। हमरा बुझाइ पड़ैया घुसकी के अहाँ अपना भाय से बियाह करबै की एहि बेर? तऽ आइ बियाह कर ने लिअ। आ, अखनी बियाह शादी के नहि सोचलियै, अभी पढ़ै लिखै छै, अभी हमर घर तर बनि जेतै, की करबै? नहि हेतै तऽ गरीब ये दुखिया छियै, घुसकी दाइ, जोड़ै आइ छै। छठि में हमर भाय एतै ने पारन दिना तऽ हम अपने भाय से अहाँके बियाह हमर कऽ देब। जेहन सैंडल में, हमर तरवा में जे रूप छै ने, अहाँके भाय के मुँहो में नहि हैत। देखियौ देखियौ, आँय। किया एना बजै छियै? चलू ने, हेठिना से कर लै छियै, चल आबू आबू। ये हैं। चलू। ए, खुलि लै छी। घुसना केहन छै? 100 गारि दाँत याद छै। ई घुसना के ओकर खेत में के माटि कोड़ल छै ये। घुसना के छियै? ये कहीं हाथे से तो कोड़ के ले आउ ये। कहै छै हर साल जे छै से हम एते से एते माटि खोरै छियै, कुछो नहि करै छै। आ जखनी एतै ने भूसना बौआ के, तऽ एकदम जे छै से मधुर बोली, कोयल सनक आवाज सुनि कऽ ओकरा एहन कऽ जे मोहि लेबै। बोरा सीधा करू, दै छी जल्दी जल्दी कोड़ि के। हाँ, देखियौ। दियौ ने। ए ललमुनिया काकी। हाँ। ई भुसने बौआ के खेत हाथ छियै? उठा के दियौ ने। हमे हम तऽ कोड़ि नहि के राखै पता छी। नहि। तऽ राखू ने। है, एहिठाम राखू। ओकर नहि छै, भूसना बौआ के नहि छियै। तऽ केकर छियै? ई ओकर छियै, खखाइ के छियै। अच्छा। ए, तऽ जल्दी जल्दी लियौ ने हाथ उठा के। यहाँ से ने कोदारि से लाउ ने, उठबै। कथी हम अपन करै छी, अपन करू। जे भऽ गेलै दाइ। तऽ एकरा कोदारि नहि छै, अपना केना कोदारि मांगे ले ले बुझलियै? देखियौ। आ ई लगा कऽ हम 5 खेप माटि लए गेलियै उघि कऽ। अब लिअ, भए गेल, आब लाउ, लाउ दाइ, लाउ तऽ। हाटू हम करै छी, हमरा आओर ले लिअ। ई हम दुनू भाय भौजी छी, दुनू ननद भौजाइ। की कहौं, तिल बेखनी ननैद जे दए दियौ ने कोदारि, दए दियौ, भऽ गेलै, एतने उठतै नहि। अहाँ कोरि कऽ राखू। आँय, हमरा आरके राखि कऽ आबै छियै घर पर से। जेब रखै लए। तऽ हमे लियौ तऽ ने। अकेले रहबै। नहि तऽ हे हे, केना अकेले छोड़बै? आ कोइ जे एते बियाह कऽ कऽ लऽ कऽ चलि जेतै तऽ फेर एके गो ननैद कते हमरा हिम्मत बियाह छै जे हमर ननद के लए जेतै? एते हिम्मत आब छै? ये ई कोदारिो केना हिलैया ये, जेनाकि जे छै से हमर ननैद छथिन भने हिलै छै। हिलैया भने। कहलहुँ दाइ, हैं? अहाँ जे बियाह कऽ कऽ चलि जेबै ससुरारि, तऽ आइ जे छै से केतनो अहाँ टोला मोहल्ला के ननैद छियै, तैसा कि एको रत्ती नहि लागै छै कि जे हमरा अपन ननैद नहि छियै? काकी, लेकिन बड़ नीक छै। अपन ननैद छियै ने। अपन बेटी के बियाह कर देलियै तऽ नैहरा नहि बजलियै बेटी के? ये कहाँ जे छै से आबऽ देलकै। काम लेकिन अपन ननैद छियै आ काम भए जाइ छै ने तऽ मुँहोमे ने हगै छै। एहन एना छै। छै? मीठ मीठ बोले, रतन बोलै छियै, तोरे छुरी कलेज ए, काटै काकी, छै। ए। ई जे छै अपना घर वाला के नीक से जे छै से पहाड़ा पहरा देतै। ए ना, सुनू ने। की बोलू ने। हमरा तऽ घर जोड़ै छै तऽ माटि लए जाइ छियै। जल्दी लए के जेबै, बने चलि आयत ने तब गप भाषण दैत रहबै। कहलहुँ की गधा हइये, बात नहि नीचे वाली। करलियै। कोइ के ढेरियाबू ने। हइये, एने ओने। कहलहुँ की तऽ हम पानिमे नहि जेबै, हमरा डर हइये, होइए। एहि दुआरे अथी देखै छियै। आइ जे अहाँ माछ लड़ाइ करलियै ने, तो नहि सिखा कुटी करै छै हुनका। आ हम भैया के निकल के फेर गै मियाँ, हम कहाँ जाइ छियै ओकरा लग? 40 छै, सोच लियौ। हम नहि जाइ छियै, कोरि के ढेरियाबू माटि। आँय? आँय? एने सुन ये, हमरा लगैए कि बाप रे, अहाँके ननैद तऽ अहाँके चालनिमे पानि भरबैत हैत ये कनिया। की करबै, एकर आरके बात सुनै लए पड़ै छै ने। फुसला कऽ कहिनो करके कहै छियै माटि आ संग संगमे उगि दै छै। तऽ छठि पाबनिमे अखन तऽ अहाँके घरवला अयबे कयल हन ने, तऽ कहियो ने कोनो जे छै लड़का खोजि कऽ बियाह कऽ देतै। गै माय, आब माटि हमरा आरके कोड़लियै, ननैद कुदुर रहते कुदुर रहते करै एना लेलियै। खायल नहि पचल। आइ चलू, आइ हम कहै छियै, कहै छियै हमर घरवला कहै छै कि हम पढ़ै लिखै, पढ़ै लिखैमे गे एते सबटा पैसा खतम होइ छै बुझलियै। एक ठेली एको गो काम काज नहि करै छै। ई तऽ कते पटिये ने छै तब जाके लए जाइ छै संग संगमे। कोनो जे छै से कोनो चक्कर यऽ अहाँ जे छै से अपन जे कोनो से बात। एना सुनू ने, एतऽ कोड़ि कऽ ढरियाबू माटिके बुझलियै। अहाँ सब सब लए कऽ जल्दी लऽ कऽ जाउ। कथी अहाँ दूटा कुदुर कुदुर कथी नहि, करियै? नहि, नहि, कहलहुँ की, चलू ने, अहाँ बियाह सुनू ने, करि देबै ने। नहि हेतै तऽ जे छै से अहाँके भौजिए खुनै एकरे से आके कमेला खाइ छियै, एकरे बेटा कमेला। हमर माय बाप कमे परियर छै। अहाँ गाम घरके बेटी छियै, कनि बोलीमे लैस कऽ राखू ने। कथी बेटी छियै तऽ कथी अपना बाप माय के बेटी छियै। बेटी एके गो के नहि होइ छै, माय बाप के समाज के बेटी होइ छै। हमरा आरके बेटी देखलियै? ओ कहानीमे नहि छै, बाप मरि गेलै तऽ बाप कथी लए कानै छी तोहर बाप हम एगो, माय मरि गेल ने बौआ कथी लए कानै छियै माय हम। जब माँ बाप मरि गेल तऽ कोइ नहि कहलक हम बौ बनब। इएह कहानी अहाँ करै छी, बुझलियै ने? ये हमरा कुछो कहि दै कोनो छै, कहानी घरक भेलै। नाम लऽ कऽ जब कुछो दू कहि दै टका रहै छियै। छै ने तऽ सब चिन्है छै, अहाँ हमर दाइ छियै, हमर बाबू सुनू, छियै। अखन जे अहाँ जे छै से कनि अथी मे हमरा आरके बेटी के देखै छै आबै हमे छै टोला दुनिया मोहल्ला मे मे छै ने, देखा हमे कते नीक छै। दुनिया मे सबके सब कुछ देख के बैठ रहलियै, रिटायर भए गेलियै ओतने टा के उमर। अच्छा एना सुनू ने, अहाँ एना करै छियै जैसे आ हमर ससुरारि मे इएह मुँह ठोर बसल रहत तऽ जइबै तेना ने बास है। ससुरार मे हम अहाँके बोला लेब, हम अपना बास के खाय ले जोन सब खेत में काम नहीं करने तो बैठ के खाए खातिर मैं खाना बनबै में लेट कर देलकै। मैं समझे कोनो बात के तब ने मगर ए खेत में के माटि काटै छै बड़ा गजब छै माटि के काट काट। ए ए तोरा के की करै छै खेत पे? कतऽ उठा रे, बैठ राख, बैठ राख। गैमा के है की तोरा के भेल? की करलक गहीर काय काय की करलक बर्बाद कर देलक खेत के। एने काम करै छै तोरा के? हाय आइयो कथी छै रसगुल्ला? कहलहुँ जे कनि माटिए ने लेलहुँ तऽ अहाँके कोनो जे छै से चाउर गहूँम अहाँके माटि नहि के गोला के पीबै। तोहर देह बता रहल छै कते माटि कोर के लागल है, कनि ने माटि लेलक ठीके कहि रहल हे? कहि रहल। माटि देह में देह में माटि सुखि गेल छै माटि कोरैत कोरैत। ए, ई हमरा आरके होली खेललियै माटि होली के। खेलै छै होली। ठीके कहै छै, देखा ने कते हमरा पीठ आर अच्छा ठीक छै, माटि नहीं मितवा बहुत तोरा के माटि लागल। हे सुनू ने। ए, एना सुनू तऽ। नहि सुनू बला गप। सुन्दर तऽ सुनू। एके बेर आ तब देवर नहि भऽ कऽ आ भौजाइ सब जे छै से ओना अहाँ भेल। अरे भाभी, हम अहाँके देवर छी, हमरा घर पर चलू बैठ के चारि टाइम खा लेब। नहि बौआ, एना सुनू। लेकिन माटि कभी खेत के खेते से उपजाबै छियै, खेते गहीर करबै केना हेतै? छठि के जे छै से चूल्ही ला ज्यादा हम थोड़े छै, छठि के जे छै से चूल्ही ला लै छै कि हम घर ए यौ बनबै भाभी, लै छी। ई छठि के चूल्ही के माटि छियै, देह में माटि सुखि गेलियै, हमरा लग अहाँ भोरे से उगि रहल छियै। ए बौआ, एना सुनू ने, ठीके मे कनिये टा माटि लए दै छियै बुझलियै, आ तब नहि लए जायब। कनिया तऽ केना लागलियै? सुनू तऽ, अहाँके जे बकरी घर में काल्हि माटि लए पड़ियै सर, हमरे खेत के माटि छियै, हमरे चिन्है छी माटि के। हमरा किछो हे? हे, एने सुनू ने, कहलियै कि आब कथी कथी सहिए तोरा माटि के? बहुते माटि उगलियै दे दे। कहियो की जे माटि जे खुनै छलियै ने तऽ पैर पिछड़ि गेलै, गिर गेलियै, से माटि लागल ए छै। तऽ कहि तऽ देलियै ने सुनू की? ने बौआ हे। हाँ। अच्छा ठीक छै, अबरिये टा लए कऽ जाइ छियै, आब नहि लए। अबरिये तऽ जाके ई कनिये ई टा कोन बात लए भेलै? सुनू ने, सुनू, माटि हम जे जाके खुनै बाबू छलियै, माय के कहि देब, माय के माय नहि, माय हमर केहन छै चिन्हते छियै। ए तऽ अपन माय के नहि कहियो, चाची के नहि कहियो। ए तऽ अपन मौगियो के भेज देब बुझलियै, कोना कुमार कुमार ठंडी के पटेने छियै। बात करै छै, एकर माय के सीधे गला में फसरी लगा के मारि दे, एहन छै ये। बौआ सुनियो ने, देखियौ अहाँ नया लेबे छी, हमरा माय के नहि चिन्है छियै। उ जे या की चिन्है छी पुछियौ। चबिया के माय ओकर चाची के मारि देलकै फसरी लटका के, एते हर छै ये। हे सुनू ने, एक कनि माटि खुनै छै ने तऽ पिछड़ि कऽ गिर गेल। देखियौ छठि के चूल्ही ला लोया छै, हम थोड़े कोनो अथी मे रहै छियै। कहू ने। हे, छठि तऽ के ताहि चूल्ही- दुआरे हे, आब अथी नहि करू। कनिये टा ले लेता, कनिये टा, कनिये नहि टा। देखियौ माटि टाटि नहि मिलतौ। कनिये टा ले हम लेता। देखियौ कहै छी जाके हम माय बाबू कहि बौआ देब। एना सुनू ने, हम देखियौ हमरा जौन में अथी देह में लेट भए रहल छै, जौन ओने खेत में बैठल रहतै खाय खातिर। जाउ ने आबू ने, हमरा आरके जाइ जाए ने, बौआ। जाए पहिने खेत से निकलू तू अहाँके। जा ना, तू जा ना, हम हमरा आर के नहि, जाइ पहिने छियै। खेत से निकल। बौआ देखियौ कोदार अहाँ लाग चलि कते जेबै। हठ भऽ गेलहुँ जे कोदारि लऽ कऽ खिला मतलब कि अहाँके घर से सोना चानी लए जाइ छियै, आइयो, अहाँके ने लए जाइ छियै? बोले के लूरे नहि माटि यौ, यौ यौ तोरा बौआ यौ यौ हे हे। की यौ, यौ? हे, सुन। एना बोले छै, एने आउ, एक तऽ माटि करे छै खेत में, ऊपर से सोना चांदी अहाँके है भाषा भाई। छी, काका पुतोह छी है। ओकर छियै, हमर खखवा भौजी के छियै। पुतोह। तोहर भौजी छु कतऽ कोन गाम के छुगे? एना बोले के लूरे छै, एक तऽ माटि कोरि रहल छै मिर्जापुर के दियौ। ऊपर अच्छा से दियौ। भाषण छोड़े छै सोना बौआ चांदी सुनू ने, सोना चांदी। अच्छा आब चलि जाइ छी, आब नहि माटि लाग, लेकिन ले लियौ बाप रे मतलब बाप। कि अहाँ एते जे उड़ै छियै माटि खातिर, बाप रे बाप लागै छै दुनिया मे माटिे जाउ ने दुनिया मे क्षेत्र लए अहाँके लेबै। खेत मे माटि कनिये नहि। टा, कनिये जाउ ने टा, दुनिया में लए लेबै क्षेत्र, जाउ दुनिया में। दुनिया मे की अहाँके खेत मे लए हमरा लेबै खेत की? मे लए लेबै। एने आउ। किया कहलहुँ लड़बै की? ये? हे, किया हमे लड़बै? प्रेम से इज्जत से बात करै छियै तऽ केहन इज्जत माटि खातिर एकरा इज्जत गोर पकड़िए माटि खातिर बराबर छठि के करै जे छियै। चूल्ही पारै छै ने ओ एकटा चूल्ही अहाँके हम दऽ देब हमे लेकिन कहि हमरा सुनू पारऽ दिअ हमे कहि दै छी हम जाइ छी माटि नहि देब बिना कर आवाज शांत करियौ तकरा बोले सिखबू तब तक नहि चलतै एने सुनू ने कते गाम में एना कनिया जे छै करि रहल छियै बिगड़ल से कहियो कनिया ने जे कोन छठि के जे चूल्ही बनबै छै तऽ एकटा चूल्ही अहूँके बौआ पहुँचा दे अखन कहै छै बेगरता छै तऽ कोनो गधा के माटि- नाना कहै कोनो छै माटि नहि चिन्है बेगरता से छै। केनाहु के जे छै से लऽ के जाउ ने। धर अम्मा ओकर टांग हाथ पकड़ बौआ बोले के लिए ने तमीज ने सीखे ने कते गाम में पूरा गाम में ककर कनिया हमरा सना बोलले है हे दे ने, आब जाइ छी कथी ला मौग में हरा मौगी सब से अलिए भीड़े ले देह में छोड़, नहि कोनो नहि दान दान ई ई पहिने ओकरा बोले देखियौ सिखा जो जाइ छै जलखै लए कऽ जन ला सेहो जलखै नहि पहुँचत खेत तक की कऽ लेबै? की करबै की करबै? जलखै नहि लए जायत की कऽ लेबै ए ओ कुछ खा लेबै एहि लए कऽ आबू दाउ लाबू करबै की? तसला लाबू दाउ, मैं दुआरे छी तसला लाबू अहाँके हइये ये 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 सुनू ये बौआ बात लाबू ने तसला हे बौआ बात मानू ने अहाँ हमर तऽ सोहदर दियोर छियै ने दैया के दैया अहाँ सनक दियोर तऽ पूरा गाँव में नहि कोई छै बिगड़ल मोगे केना सतुन एना लोग बोले छै एक तऽ माटो काटे छै बौआ ओकरा ऊपर से एना बोले छै खेत ओकरा सिखा दे पड़ोसिन के हमर जे छै से दियादनी भेलै लेकिन समझा देबै ए दादा ओकरा तरफ से हमरा माफी मांग छै माफी ध्यान मांगै दे छै। कनिए ई हमर गाम के धी बेटी छै दूगो बात बोलते बर्दाश्त कथी कर ला भूसी गोर लागै छै एक उमा ठल्ला के हां निठल्ला के उठल लुके एना करबै ने अगर चलि जेतै तऽ देखियौ धरे पकड़ू छोड़ दे छोड़ दे।